तू ही हमर सोना आ तू ही छी हमर प्राण। आबे हियो कोठा बापा तोरे खातिर चली जेतो जान, चुमा लेबो ओठा बापा। आइ के बार हमरा घर में घुसला त टांग हाथ तोड़ के हम राखि देब, टांग हाथ तोड़ के राखि देब। बाप रे बाप, हैं बाबूजी एहिमे हमर कोन कसूर छै? नहीं हमर छै, हम अपन वाला उखाड़ि के दऽ देलियौ, अपन वाला मोछ उखाड़ि के दऽ देलियौ, अपन वाला। हैं हे तोरा my बाप के कनिकबो लाज नहीं भेलै एको रत्ती? देखथिन बाबूजी हमरा मारै छै, निर्लज्जा साफ, पतितहा सब, नीच खानदान वाला सब। हमरा my बाप के नहीं गारि देथिन। हे तोरा माइयो के छ मोछ? हैं हमरा त सुनऽ मे आयल है कि ई वंश में एहिना होइत आबै छै। एकर मतलब छ आ कि तोरा माइयो के मोछ हेता। हम सब जे दिन देखै ला गेल छलियै तै दिन तोर माइयो छिलेने हेता। लबर लबर नहीं बेसी करथिन से कहि देलियन। लबर लबर करथिन, मुंह में हम मुंह में लाठी ठुसि देब। लबर लबर करै हमरा my के किया गारि दै छथिन? हां ई देखला कि ना हमरा my के मोछ छै? तोहर my यदि हमरा खोलि के कहि देतै त आई समस्या नहीं न हेतै। एते सुंदर बेटा के हैं कतौ जेबह हैं त की कहतै? एना के मुंह झपने रहबा। जब हमरा घर वाला के नहीं छै प्रॉब्लम त हिनकरा किया होइ छै? ओइ सरवा के किया प्रॉब्लम हेतै? हैं ओ त जनम का ठार भेलैया ना, बूढ़ भऽ गेलखिन ना, ज्ञान छन चारो आना के ना। हाँ हमरा नहीं ज्ञान छै, तोरा तऽ बड़ ज्ञान छ। हैं ज्ञान वाला स्कूल में पढ़ के आयल छ, आ बूढ़वा अयतै तऽ भऽ गेलै। हाँ किछु दिन के बाद चचरी पर जेतै, ओकरा नहीं छै ज्ञान। कनि निकल ना, कनि निकल ना, देखा जे लोग की कहै छ। कहि देलियै हाँ आइ के बाद हाँ हम बेटा के दोसर बियाह करब। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? हैं देखियौ ने मारै छै, कहै छै मोछ छौ तोरा my के मोछ तो ई तो तो मार के घर से हमरा भगबै चले। हां तू पगला गेल की बता भ गेल हन? बता है सनै गेल हन साफे पगला कुकुर होय छले से भ गेल। उहे बुझा काटि लेलक हन, तै तो पगला गेल हन। काटि लेलक त घर से बाहर आ घर में नहीं। My बाप काटि लेलक हमरा, my बाप काटि लेलकी। कथी हो एकरा? कथी कथी जे हर हमेशा तो एकरा गारि बात दैत मारत रहै छ? हैं साला तोरा ई कथी छै? मुंह ई कथी छै? नीक छै, लक्ष्मीनिया छै। हां लक्ष्मीनिया छै, हमरा लिए मोछ नहीं लक्ष्मीनिया छै। की दुनू आदमी चुमा लै छै त दुनू आदमी के मोछ सटै छै। अरे हमरा लिए अहे अमृत छियै, अहे हमर जान छियै, अहे हमर प्राण छियै। देखलियै देखलियै। अरे तू ही हमर बाबू, तू ही हमर सोना आ तू ही छी हमर प्राण। आबे हियो कोठा बापा तोरे खातिर चली जेतो जान, चुमा लेबो ओठा बाप। देखला ये हमरा लिए प्रेम छै। अरे निर्लज्जा, बाप ठार छ बहू के चुमा लै ई प्रेम छै, प्रेम बाबू प्रेम छै। हमरा से हमरा से प्रेम केने छल जाय? देखी देखी बिना प्रेमे के चले गेला। जा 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 हां त तू एकरा किया हमेशा मारत रहै? हमर बाप जब ठार रहै छलै ना त बहू हमरा से जे छै तोहर my हां छै तक नहीं जे देख दै छलै। हां है आ तो जे छै हमरा सामने मेरे चुमा चाटी कर। हां त प्रेम करबै ने? हैं पति पत्नी में प्रेम ओनाहि त तोरा देखल जाय है। मोछ है त की भ गेलै? हैं हजाम से बात क क छिला देबै, सप्ताह में एक दिन दू दिन पर छिलबे त रहबै। की भ गेलै? मान देबै ने एते गो लगा लेबै सब उड़ जेतै, उड़ जेतै, सफा चट लगा देबै। कर कर मान दै छै क्रीम लै क्या ना बाप के कहला क्रीम खिन के हां दैता एटा। हैं अरे ओनाहिते ओकरा बजे के बेमारी छै। कहि दै छियौ एकरा जते जल्दी हो तू एकरा नैहर के दबही, आ नहीं त एकोटा संपत्ति में सर तोरा हिस्सा नहीं देबो सरवा तोरा। ई कत्तो न जेतै, हमरा साथे रहते। हम सुन रहा हमर बहु सुन रही आ बाकी गांव घर के लोग बनरा बन रही। हां बा नहीं हमरो काज हमहु बनरा बन रही छियो, बनरा बन रही छियो। हैं मां खराब कर तोरा हम 2 से 3 दिन के समय ए तू 200 दिन कहबा न एको दिन कहबा न हम बहु के नहीं छोड़ सकै छी। कियाकि हमर जान छै, हमर प्राण छै, हम दोसर बियाह नहीं करब। हमरा लिए इहे सोना छै, हमरा लिए इहे हीरा छै, मोती छै। हां रखबै रखबै किया? अखन नै बुझेलौ। जखन मोछ हतै हेतै त भ जेतौ ना, दाढ़ियो भ जेतै, तकरा बाद देखियही। कोई बात नहीं, कोई बात नहीं, छिला लेबै, छिला लेबै, छिला लेबै, छिला लेबै, छिला। ओनाहिते तोरा जड़ते जड़ते रहबा, जड़ते रहबा। दुनू गो पति पत्नी के जे प्रेम देखै छै ना डार्लिंग, तकरा देखल नहीं जाइ छै, रहल नहीं जाइ छै। की आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में, तुम बाहर बन के। एनाहिते बुढ़वा के बजे के बीमारी है बुझलिए, बजे दियो। अपना दुनू गोटा प्रेम करे छियै ने, दुनू गोटा के पसंद छियै ने एक दूसरे के, बस भऽ गेलै, आरो हमरा कुछो नहि चाही। अरे ऊपर ना मोछ है के, ओहिसे की भऽ गेलै, मोछ से हमरा कोन मतलब, बाकी सब कुछ तऽ छै ने। चल गो my go my गो, एकटा मोछ वाली कनिया आबि कऽ अंगना मे खेला लगेने छै। काकी हँ कतऽ जाइ छै? गोर लागै छियै। खूब नीके रह। कतऽ भेलै की? कहलियै ई नहि छै घंटी बुढ़वा, हाँ घंटी बुढ़वा के पुतोह के मोछ छै, ओकरा बेटा के हाँ पसन्द छै, आ घंटी बुढ़वा के नहि छै पसन्द। बुढ़वा खूब के हुराठै छै, मारै छै, तऽ केलकै कथी? काकी देखै ला के गेलै? बुढ़बे ने गेल हेतै देखै ला। से तऽ वएह ने देख कऽ केना हेतै। की मंगला तऽ नहि गेल हेतै देखै ला। आ देखियौ हम सब कहियो सुनने नहि छलियै जे मौगियो के मोछ होइ छै, आ देखियौ ओकरो मोछ छै अखन। कनिया एहन जे गाम मे 4टा चलि आबै मोछ वाली तऽ केना हेतै? बाप रे बाप, मर्दाना के मोछ होइ छै, मौगी के तऽ नहि होइ छै। बाप रे, दुनिया मे 4 गो चलि एतै, एके गोला एते आंदोलन होइ छै, आ 4 गो तऽ कते हेतै? तब तऽ मेला जगता लोक जेतै एतै देखै ला। बुझ अखनी मारै छै उ बुढ़वा, एहि दुआरे मारै छै जे बुढ़वा लोक के दूसै छलै, ठेसै छलै, हँसै छलै, ताहि दुआरे मारै छै। गेलै देखै तऽ बुढ़वा के आँखि मे कथी रतौनी पकड़ने रहै, अन्हर रहै, नहि देखलकै, अखनी मारै छै। हाँ तऽ हम की कहलियै, दूसी दुआरे जे लोक के दूसने छै तऽ ओकरो नहि दूसतै लोक, ताहि दुआरे मारै छै, पीटै छै, खूब एकदम से घिनमा घिनमी करै छै, बुझलह? अंगना नीक छै, बढ़िआँ छै। गाँव घर मे 10 गो आरो ओहने मोछ वाली कनिया चलि आबै की? छौड़ा कहै छै हमरा नीके यऽ। छौड़ा के किया नहि नीक लगतै? छौड़ा बाप दै छै चोट, छौड़ा के लोक दुसतै? छौड़ा कते लोक के दुसने हंसने छै, खूब दुसना रे। हां ताहि दुआरे ओकरो ने कोइ कहतै। कहलकै जैसा करब तू करेगा वैसा फल देगा भगवान। लोक के दुसनी देखिए अपन ताने नहि। हां तऽ ताहि दुआरे लोक ताना मारतै ने, की करतै लोक? ताना मारतै नहि, कते लोक सहतै, कते बर्दाश्त करतै? खाली मिले ने तऽ देखियौ ने की की कहबै। नहि आब हम बेटा के दोसर बियाह करबे करब, कतौ लड़की खोजै छी। बुआ कथी के मन एते अथी भए गेल या कुछ भए गेलै टेंशन? ककरा दोसर करै छियै? हैं बेटा के दोसर बियाह करबै। ए मंगला के? हाँ कतौ छौ लड़की? एकटा जे देखै लए गेल रहियै तऽ आँखि मे कथी रतौनी पकड़ने रहै। है एना किया बजै छै? बेटा के बहुए करै छै। एना किया बजै छै? है के नहि ठकाइ छै कोनो चीज मे, हमही टा नहि, बहुते आदमी जे है रिश्तेदारी करऽ मे ठगा जाइ छै। कऽ देलऽ ने तऽ पसन्द कए लेली। तऽ तोरे बेटी रहिता, तोरे बेटी आ लड़का वाला देखै लए आबितै आ ओकरा यदि मोछ होइतै करू ने तऽ मूल कऽ देत, फेर एते दे। आब क्या लेब एते टाके? एकटा केलिए मोछ वाली, मोछ वाली है तऽ कोनो जानि बुझि कऽ केलिए। हाँ ये जानि बुझि हमरा संगे जे छै ने धोखाधड़ी भेलै, ठगि लेलकै हमरा। जाहि दिन देखै लए गेलियै ताहि दिन जे ओकरा मोछ नहि छलै, तऽ हम उघारि उघारि कऽ देखलियै। साटि लेना हेतै, किछो झाँपि लेना हेतै, कटा लेना हेतै, आ मोछ तऽ भए जाइ छै फेरो। ताहिमे हमर कोन गलती? आँय हम मांगबो, हम कोनो मांग चांग करबो नहि। बेटाके 10टा बहुए करबै। एकटा कह तोही, आँय ओहि मोछ वालीके लऽ कऽ ओकरा जे धिया पुता हेतै आ कहीं ओकरो फेर मोछ हेतै, फेर ओकर बियाह शादी करबै, ओकरो जे मोछ हेतै, तखन उहे हम कथी लए ढोइत रहब, कथी लए ढोबै हम? आ जब फेर करिया ओकरो जे मोछे भए जायत तऽ ओकरा किया हेतै? पूरा देख कऽ सुनि कऽ तकरा बाद बेटा के। एहिमे नहि देखलियै ने? नहि एहिमे नहि देखलियै। सामान जे देने रह वही पर ये खुशी तऽ लड़की की देखी नीकसँ। है तऽ की करतै? एना कऽ पकड़ि कऽ आ मोछमे एना कऽ औंगरी कऽ कऽ जे छै देखतै, हाथ कऽ कऽ। आँय केहन पागल जकाँ गप करै छै गे? बाप सुनबे करै छी, सुनबे करै छियै जे मौगियो के मोछ छै, मोछ वाला मौगी आबै छै। गे मरद कहै छलै। एकैटा बात कहलियौ जे धोखासँ हमरा बेटाके गरामे ओ बान्हि देलक, लेकिन एकटा हमर बेटा छै, हाँ ई सरवा जे छै कहै छै कि हम अकरे लऽ कऽ रहब। हैं लोक हमरा समाजमे चलऽ नहि दैए। आब केना तू हमरा कहि रहल छै? सएह बेटाके पसन्द यऽ, अहाँके पसन्द नहि यऽ। हँ तऽ बेटाके पसन्दसँ कोन जरूरी छै? बहूके मोछे वाली पसन्द पसन्द भए गेल छै। एहनो कतऽ होइ छै? एहनो कतऽ होइ छै? बेटा कहैए हम एकरे रखबै, अहाँ दोसर चाहै जेना हेतै पकड़ के होय रगड़ के होय हम मार के होय पीट के होय बेहोश क के होय मंदिर में होय जत होय कोर्ट मैरिज होय हम दोसर बियाह वही मन रहबे करी। हां आ बेटा त करत नहीं अब राखत वही नहीं केला करतै वएह मोछ ए ओकर बाप छियै हम हमर बेटा हाँ। छै। हां बाप तेना के कान भरबै न ओकरा तेना के कान भरि देबै। हां देखब हमहूँ से देख लिए है तो देखब तहु देख ओ लिए मोछ वाली कतौ जात खाली में तो नहीं मोछ जाके वाली चुगली मोछ वाली तू खाली जाके जात चुगली नहीं वो करिया मोछ वाली। चुगली बुढ़िया नहीं त छै हमरा बहू के मोछ आ गांव घर के लोग के टीस मारे छी मंगला बहू के मोछ छै मंगला बहू के मोछ छै। बाप रे बाप। कहतो ने कैले। हां हां अहे एकटा बचल छली अहे अहे एकटा बचल छली हमरा दूसरे घर में आहे ना घर घुस घुस के दूसरे छलिए है त दूसबे ने अहाँ भुटिया छियै बगजर गेरी छियै त अहाँ के नहीं कहत भुटिया बौनी नहीं कहत कथी कहत अहाँ किया के ना बचहती कहत मोछ वाली ना जा, जा। मर्दा वजह से मोछ रखने जा। अहाँ छिलावा बहुओ के छिला हां त की भ गेलै छिला की भ गेलै? अरे मोछ वाली त की भ गेलै? हमरा लिए उहे अमृत छै हमरा लिए उहे सोना छै छियै हम छियै चन्ना अमृत बनल हां छियै। कैला ने हम ओकरा कैला ने हाँ। भगता गाछे नहीं छल से केना केना क के नून तेल करवा के तब रखलिए हाँ, से के किया जहन नहीं बुझै छियै किया ने? साउस के कहलिए साउस ओकरा कथी दिन करा के नून तेल पढ़ा के केलक हमरा मानै छै कते हां नीक से कते नीक से रखने कहां छियै, कते नीक से करबै छै कते नीक से मानै कते छै। नीक छै अहाँ जे तखन ससुर थूरै छै हमरो। सही बात कहली। हां थूरै छै, कोइ घर केकरा के थूरै छै देखै छै केकरा के की कहै छै? अहाँ अहाँ छी तरहत्थी पर रखले हाँ। आ ससुर थूरै छै एकदम। ओनाहिते ओनाहिते से छियै हम सब कुछ छियै हम त हम अपना बहू के हम रखबै कि हमर बाप रखतै? से आँय? ने। बाप के ओनाहिते सब टीस मारै तऽ छै सबके सेहे ने रखै छै कि अगल बगल पड़ोसी रखै छै। अहाँ सबके कैला टीस मारे हमरा बहू के मोछ है हाँ तऽ हमरा नहि दुसने रहतै तऽ हम नहि अहाँके दुसती। दुसती हमे दूसरे पर दुसनी के की बात है? केना आँय? दुसने रहियै से रखने छलै हमरा कहै नै। केला मारै छलै आरहन दूसरा बारहन के हाँ, आ ठीक चलनी दूसरा सूप के जकरा अपने 72 गो छेद आब किया ने कहबै कैला ने आब कहबै? किया ने आब तऽ लाज लगै है। किया लाज आब लगतै? तऽ लाज लगै ये कोनो हम लार पर सुतै छी हाँ, लाज कोनो हम लगै। चोरी केने छी जे हमरा लाज लगत? हाँ, आँय? हमरा जेना से कहितै ने जे मोछ वाली हाँ। हम देखा देती रहे। कथी देखा देती? समझली? कथी अहाँके ये ले हाय जर लेबे छील देबै हाय नहीं त रे। हजाम के पकड़ के मोछ छिला लेबै सबते सबते भ गेलै। कतऽ देख हमरा बहू के मोछ आँय? छील दे नहीं त ब्यूटी पार्लर में जाके उखड़ा ले उखाड़ देबै धागा से। हाँ सब दिन इएह करब आ त की करबै? सब दिन इएह करब जाउ ने दू सही कर कहे नहीं अपने भुट्टी 3 कुट्टी छी जे अपने भुट्टी 3 कुट्टी आ से 5 हाथ के है तऽ सएह केना बुझियौ। की करत हम जे हम सोचै छी चिंता से मरै छी। ओनते मरत रहब आरो मरि जायब अहाँ अपने आरो जरि मारब जायब। अहाँ अपने मारब हाँ, ये देखै छियै। अहाँ अपने कते नीक से रखने दोसर के छियै, बहू के कते देखै छै तहन हेतै टीस मारै है। दोसरा के देख रे के हमर टीस बहू मारै मोछे वाली है हमर बहू करकिए है हाँ। हमर बहू नेंगरी है हमर बहू कुबरी है ऐसे दोसर के केला टीस मारे है कैला दोसर मरै के छलै, तकलीफ होइ कैला छै मरै छलै, कैला जरै छलै, कैला बजर खसै छलै, टुनकी धरै छलै, हैजा धरै छलै। टुनकी अहे के धरत बाप रे है जाहे के धरत बाप, है लोली धरत और भुटिया भ जाब हाँ। छोट भ जाब ओनते रहत जरते रहब ओनते सब रहत, दिन जरते जरते रहब। रहब सब दिन हम एनाहिते हम केला जरब अहाँ जरै छी हमरा बहू के जाउ ना, देखी हाथ से डूबि जेती, मरि हम जेती। केला हम कुकुरुम केली हन आँय? जाउ। डूबि जेतै डूबि जाउ अहाँ हम किया डूबि जाउ अहाँ। आइ 9-6 कहिए करबै हम। हे मंगला छै रे हे मंगला ए सब की कहै छथिन? तो छेबे कर। हां जा तऽ हम रहबै ने तऽ हम कतऽ जेबै? बाप के हुरिया रखल छै एहिठाम है कहि देलियनि हन हमरा बाप के ए नहि देथिन मुंह में लाठी मुरा के बेसी अथी करबा तब इज्जत करै छियनि तऽ होश में रहल करथिन। तोरा हे तोरा इज्जत से हमरा नहीं इज्जत चाहिए। अच्छा। हां तोरा कहने छलियै ना कि हम बेटा के दोसर बियाह करब तू तू जा। हां केकरो बेटी कथी खेलौना छी? तू बेटी छ। हां हे तू मौगी छ कि मर्दाबा सेहो ने हमरा बुझल है। मर्दाबा छी मर्दाबे के ने बियाह क के लेलियै रहै घर में। हैं बड़ी उस्ताद बनै छथिन। ले मोगी ले मत ले हम किया लेबै हम किया लेबै? जब हमर सैं रखै छै घर में तऽ हम रहबै। सैं? हां ई घर हमर। हां तोहर सैं के घर नहीं बुझला। अहाँ के घर छी ने ससुर जी अहाँ अपना बेटा से फरियाओ गो हमर सैं रखने छै घर में हम हां बियाह बियाह जे छै हां बेटा के हम करबेलियै काल्हि भकत तोरा जे धिया पुता हेतऽ कि नहीं हेतऽ भगवान जाने। हां नहीं हुए तऽ तही में नीक नीक अछि। हां ई खानदानी अबै छै जरूर तोरा माय के हेतऽ ओहो चोरेने हेतऽ तोरा भेला तोरा धिया पुता हेतऽ ओकरो हेतै एहिना। तोरो माय के मोच भेल हेतऽ ने तें भेल तोरो। बाप रे बाप रे बाप रे हमरा माय अरे बाप रे बाप रे बाप रे हमरा माय के हमरा माय के हमरा माय के हाथ में कोरी फुटतौ। हां फुट जेतै। हां एना ना लखवा धऽ लेतै एना ना चलबै। लुल्ली धऽ लेतै। हां धऽ लेतै हम एना के चलबै एना के चलबै। हां लेकिन तोरा नहीं रखबो हम तोरा नहीं रखबो हम इएह घर में रहबै। एहि घर में रहबै। की भेलै? देखिए जा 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 आ की भेलै? निकल इधर आ कता जेतै कता जेतै हमरा बड मार कहां जेतै हमर बहू जखनी आ नहीं रहे छै अंगना में तखनी हमरा मौका पापा मारत रहे या कथी समझ ढेलमारा गोसा छै हो कि जखनी मन है तखनी एकरा ढेला से धो दी पीट दी कथी छै माल जाल छै जे पीटत रहे छाड़ हमेशा नहीं तोरा कुछो कछा बाप छै इज्जत कर छै से बुझै छ हां हैं नहीं त भूल जावा के तू हमरा बाप छ ठोट पकड़ के उठा के बजा दो हमरा ई बहू के कुछो कलत यानी तू हमरा ठोट पकड़ तब की हमरा तब की हम इज्जत कराए भूल जावा हमरा बहू के कुछो करबा त देख के त चार चोरी के मार माला हमरा बहू के बाप रे बाप हमर लाखों में 1 करोड़ में 1 हमर लक्ष्मीनिया बहू है कनी और तकरा मार माला मोछ राखतो हां किया नहीं और न दाढ़ियो बढ़ा देबे हम दाढ़ियो बढ़ा देबे ये खूबसूरती के लक्षण छै खूबसूरती के पहचान रे वंश लोचन रे वंश लोचन रे सौंसे गाम में थुथु होइ छौ करे त है त मर जा ना तू जा ना हाइन से मर जा मुंह में लाठी मुरा दे हमरा कहै छै लाठी के नीचा खड़ो त उहे ल के पिछवाड़ा में घुसारि देबा हम बहुत इज्जत तोरा केने जाइ छै हर हमेशा हमरा बहू के मार छै देख मारत मारत केहन सुखा देलक देख त केहन क देलक अंती हाथ केहन भग क देलक केहन एकदम कारी खटका रे कनी हम जाइ छै हमर कनिया खेत पियत एकदम मटिया सत कल भरगर लागत कर हसिया देख त सुखा देल टेंशन द देख माथा में एहले हिजरा कनिया से बियाह हां ठीक छै हमरा हिजरे ठीक है हिजरनिया ठीक है हमरा मोछे वाली ठीक हमरा मोछे वाली अमृत छै हमरा लिए इहे लक्ष्मीनिया छै ई हमरा इंद्रासन के परी छै रे 1.5 साल 2 साल भ गेलो बियाह के एकटा धिया पुता नहीं भेलो अब त हमरा और शक होई हेबे करते आने काल हेबे करते हेबे करते सारा दुआ त ए ओकरा त कथि जाइ छै बुढ़वा त ओकरा ओनाहि त ओकरा जल हे त जरे दे कोई दिक्कत नहीं छै दुनु प्राणी अपना चैन से रहबे चैन से खा के चैन से आराम चैन से रहबे हैं हां त जो बहू के ले आ निकल घर से किया हां निकल से किया घर में रहबे घर में दुनु गोटा आराम से बैठल रहबे इज्जत प्रतिष्ठा के कोनो ख्याल नहीं इज्जत पर कथि इज्जत प्रतिष्ठा नहीं होई त जाने हान हो त जा डूब के मर जा जहर मर खा के मर जा हम जाओ हम जाओ बाप रे बाप की करिए कोनो उपाय त करऽ पड़त ऐसे नहीं जहर माहौर दऽ देबै मरि जेतै सएह नीक हेतै सएह करऽ पड़त हमरा।